खिलावन चा छै यौ, यौ खिलावन चा कतऽ छै यौ? की भेलो रे, एते राति के के हल्ला कर रहल? की भेलो? बाबू कतऽ छौ भाईजी अहाँ? नहीं छै बाबू, की बात? अरे हुनका हकार देवे ले लेले, हमर चचा के बेटा के बियाह छै। हाँ तऽ की? तो खान पियन और बराती के एके बार न्योत दऽ दै छियै। हाँ, ठीक छै, बुझि गेल, जो। तोहर नहि छौ हो। की बात तऽ? अहाँ के नहि छै। तऽ की? अहाँ के बाबू के छै। और बाबू के? हाँ। और बाबू के आब उमर भेलै, बाबू के बरियाती जावला, बाबू के पहुंचे छै खाना नहीं है, बाबू आब बरियाती जेतै। हमर एखन बियाहो शादी नहीं भेला, जायब तऽ एगो दूगो बूढ़ आदमी ओतऽ पूछि देलक की कुटुम्ब बियाह भेला कि नहि, और कहि देबै नहि तऽ कहूँ भऽ गेल चोरौको बियाह, तऽ नहि ओ बियाह भेल तऽ चोरौको बियाह हमर भऽ गेल कहूँ सेटिंग, तऽ बाबू के चक्कर में रहब तऽ भरे जवानी बर्बाद हो जायत दहेज के चक्कर में। बाबू कहै छै एगो गाड़ी जब तक नहि देतौ तब तक हम तोहर बियाहे नहि करबौ, एहि दुआरे हमही जे बरियाती जो कलिहन। बाबू के की बुझाइ छै, बाबू नहि करे तऽ हमर बियाह नहि हेतै। बाबू ओते नहि होइ छै तऽ की हम अपने जोगाड़ लगा ले, बाबू से बढ़िया खोजि लेबै लड़की। जाइ छियै ने बरियाती, एक नंबर खोजि लेबै। बा बा भाज ना, एते चिचिया जेना हम अमेरिका रहल छी कह। अमेरिका कान रहिता तऽ तहन तऽ अहाँ कते दिन से कहि रहल छी हम बियाह करा दी, बियाह करा दी, सुनबे करतो, बहिर छी हे साफे। करा देबो ने, सुनै छौ, सब सुनै छी। खोजे आयल छलै केओ? कोनो महिला छलो की? अहाँके तऽ ओतबा पर ध्यान नहि रहै, जखन से उठै छियै जब तक सुतै छियै ओतबा पर ध्यान रहै। दूर अहूँ जे छी ने। तऽ के आयल छलै? अहीं के दोस्त के ओतऽ से बरियाती के हकार आयल छलै देबऽ लेल, भोला के बरियाती चलऽ लेल। ओ दोस्त ओतऽ से आयल छलौ? हाँ। ओ के आदमी कहलकौ वएह? एक आदमी के। अच्छा सुन ना। हाँ। तू कुछ कऽ रहल छा? नहीं। नहीं, कनी जो ना कपड़ा लत्ता धोआ दिहन, आयरन तायरन करवा दिहन, बरियाती जाके छै। बरियाती के नाम पर तऽ कपड़ा धोआ रहल छै। हम 2 महीना से कहैत कहैत हमर कंठ दुखा गेल जे कम्बल धोआ लिअ, कम्बल धोआ लिअ, पाइत पाइत कऽ हम केने छी, लेकिन नहीं, कहीं नहीं सुनता। बरियाती जाके नाम पर तुरंते कपड़ा धोआ लिअ। अरे कम्बल जे तू कहै छी, कम्बल जे धोबी रौदा में सुखतो? आ कपड़ा बरियाती जाय वाला केना सुख जात रौदा में? ओ तो पातर चितर छै, प्रेसो पर सुखा जेते। एहि दुआरे कहने छलहुँ बियाह करवा देतौ जे कम्बल धोआबऽ के टेंशन नहीं रहता सुखाबऽ के। ई सवाल कहाँ से आबि जाइ छै कम्बल में आ तोहर बियाह में? तो कम्बल से तोहर बियाह कुल ना देना छौ। सुनू ना, तऽ बरियाती कहाँ दिन 120 किलोमीटर दूर छै। हाँ, तू तो दूर छै। अच्छा। चल जेबै। दुसंजू बरियाती छै। ओ तऽ की भऽ गेलै? 2 दिन के मालिक छुट्टी देत। हम लऽ लेबै। गाड़ी पर लात मारा तऽ सीधे भगा देत ओतऽ से। मालिक हमरा? हाँ। हवा में देख बौआ, पहिला लोग कहै छै तू बेटा चाहे बेटे बन करो। कथी बेटा? बाप बनना कोशिश में नहीं रहल। सही न कहलहुँ हैं, अहाँके गैस के प्रॉब्लम है, डॉक्टर कहने है जे टाइम टेबुल दवाई खा लेलो तऽ जे पहिले ई कह, कंपनी जे छै, कंपनी हमरा से चलै छै। कंपनी हमरा निकालि नहि सकैया। हम 2 दिन के 4 दिन जेबै, नहि जेबै तऽ किछु नहि हेतै। वएह ने, 4 दिन अहाँ नहि चलि जाइ जेबै। छियै। 2 दिन लए चलि जेबै। गाड़ी पर लात मारा तऽ सीधे भगा दो सर। बढ़िया। जाओ दोसर नौकरी ढूंढू आब। ओ तू हमर तऽ चिंता, तोहर चिंता नहि छौ तू। आ डॉक्टरो तऽ मना केने अहाँके जे गैस के प्रॉब्लम है, टाइम टेबुल दवाई खा लेल आ खाना खा लेल। जाइ छी बरियाती झूठे के, कहूँ रास्ता में अगर गैस तैस बनि गेल तऽ गाड़ी में। मतलब डॉक्टर को तोरो कन जो कनी कम बाज, तू कहाँ कम बजै छै, जखन जबर बर बर देने छै। कथी बर बर देने छियै? बुझलियौ तऽ? बात सच कहै छी तऽ अहाँके ओनाही लगे मिरचाइ। हमरा क्या लागत मिरचाइ रे? बरियाती हम जेबै जे हो तऽ। देख, तू धिया पुता छै, तू नहि जेबही। हम जेबै बरियाती, ओतऽ दादा दादी सब मिलत, चचा चाची नाना नानी मामी सब भेटत, सबके भौजी सबके गोर लगबै तऽ केओ अगर पूछि देलक बौआ बियाह भेल है तऽ कहबै नहि, तऽ ओहो बहाने बियाह करवा देत तऽ। अच्छा तू एहि फिराक में छै? अहाँके फिराक में रहब तऽ हमर पूरा जवानी बर्बाद भऽ जायत। हाँ रे, हाँ रे, तोरा बियाह कराबाबै छौ लोक के, अगर बियाह कराबऽ लगतै तऽ फेर बाप माय हेबे नहि करतै। अगर अहाँ बरियाती चलि गेलियै तऽ हम भागि कऽ बियाह कऽ लेबै आइ जाकऽ जरूर, ककरो से नहि ककरो से जे मिलतै तकरे से। बियाह जे करै छै, हमरा तऽ ओहो चिंता खेने जाइए अंदर से। डॉक्टर जे कहलको ने गैस तैस जे बनै छै, तो सुन ले सही बात, लोक के बेटा के बियाह में दहेज भेटै छै, हम कुपात्र जन्मेलहुँ, हमरा दहेज देबऽ पड़त। हम ककरो से बियाह कऽ लेब, हम नहि, हम ककरो दहेज नहि लेबै नहि देबै, ककरो से हम बियाह कऽ लेबै भाई के। अहाँ खाली जइयो आइ बरियाती, तहन अहाँ देखबै आइ। ओहो कहले तऽ बुझतियो ने किछु केला। हँ। ठीक छै, अहाँ यहाँ पे उतरल छी ने? तऽ की करियो? ठीक छै, तहन आइ देखियौ। कुपात्र बेटा के कहिए लोग के हो, हमरे कुपात्र बेटा के ने वो विवाह करा दहक। ठीक, नहि नहि, तहन अहाँ बरियाती जाउ आइ, आइ जाउ बरियाती आइ। जेबे अहाँ देख करब। लियौ, देख लियौ, तहन देख लियौ। हम नहि कऽ लेलहुँ बियाह भाई के, तहन फेर अहाँ